जाइ छै के चंदन भैया के दुकान में कहबै जे उधारे हमरा सामान दिया। जल्दी। ये चंदन भैया। कहली की जे मसाला दऽ दियौ का। कोन मसाला हल्दी, लेबै? लहसुन, मिरचाइ, ओहिके बाद गरम मसाला। अच्छा। बुझलियै? करुआ तेल सेहो दऽ दियौ आ एक पौआ सरसो दऽ दियौ। मछली बनि रहलै हमरा घर पर, आ कियाकि हमर साउस आ रहलै ने आइ। अच्छा। बुझलियै? ताहि दुआरे कहलकै सबटा सामान खरीद के नेने आउ। आ पिछलो पाइ सब नहि देलियै ग। की कहै छी का रे, काम धंधा नहि लगे है ताहि दुआरे अहाँके पाइ रुकल है, नहि तऽ सधा देने रहती सब पैसा हम। अभी वाला पाइ? इहो उधारिये रहतै। नहीं नहीं, जाओ जाओ, अभी एते उधारी लेब हम, उधारी नहीं देब हम। जा जा, केहन बात करै? नहीं नहीं, उधारी नहीं देब। देखे छियै पूंजी नहीं है दुकान में एकदम, जे है ना अहाँ आर के दऽ कऽ जे है से एकदम। ए चंद्र भैया, एहन बात नहीं करहक। आइ हमर सास ओना रुसि कऽ भागि जेतै, के दिन के बाद एले है ना। नहीं नहीं, अभी उधारी कुधारी नहीं देब, साँझ भर लिए। हे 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 हे, हम इधर 25 टा बचाओ। सास के अगर जे मछली बना के नहीं खुएबै तऽ की कहतै जे नेमहान के एते एली आ मछलियो नहीं खियलक बढ़िया जकाँ। आइ अभी अभी साँझ भरली नहीं होत, कनी देर में आयब। आइ कनी देर में आयब। कनी देर में आयब। बुझियौ, मछली ओतऽ धुआ के तैयार भेल है का, आइ तेल में देतै आ छन छन मारतै। दऽ दियौ ना। नहीं, कनी देवी साँझ बत्ती देवे के लिए ग। बुझ बुझा हे चंद्र भैया, लाथ कर रहले हन, लाथ कर रहले हन का। अच्छा ठीक है का, ठीक है, तू अपन सामान अपने पास राख, बुझला? आज दिन के बाद तोरा दुकान में सामान हम नहीं लेबा। अच्छा, नहीं लेब जे है से हमरा पिछला वाला हिसाब कऽ दिअ। हाँ हाँ, हिसाब कर देबा हम। अच्छा, हिसाब ठीक है। कर देबा तोहर। ठीक है। हाँ, हमरा कुटुम्ब घर में आयल है, तू हमरा घुमाबै छह का? ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै का? अभी साँझ भर लिए, अभी उधारी नहीं दे। ठीक है, हमर ना तू काटि दिया। अच्छा, हम ठीक। पाइ अगला महीना तोड़ दऽ देबो, दऽ देबो अगला महीना पैसा। ठीक है, दऽ देब तब दऽ। आय, ई हमर सास घर पर आयल है का आ हमर सामान नहि देलक। हाँ, आय हाय, हटा हटा साइकिल हटा। कतऽ रहि गेलै मरावा? कतऽ रहि गेलै, कतऽ नहि से नहि जानि। अरे मछली धो धा कऽ हम राखि देलियै आ तेलो लऽ कऽ अयतै तब ने हम फ्राइयो करतियै। ओना कऽ कऽ कहै छलै कि हम मायके फ्राइये कऽ कऽ खियेबै, ताले देतियै, सुखले सुखले खा लेतै दू चारि गो पीस। आ से कतऽ रहि जाइ छै मर्दबा जतऽ नहि जतऽ अये, से। नहि देलकै कोनो सामान दोकान वाला, नहि देलकै। कहलकै जे देलकै? कहलकै जे पहिलुका उधारी सब रखना है छा का, फेर उधारी मांगे ला एला। हाँ देखी देखी। कहबो करिए जे हौ चंदर भैया, जे हमरा जे साउस आयल है का आय, आ बिना मसाला के मछली केना खेतै? दऽ दऽ पाइ तऽ आइ नहि काल्हि देबे करबा। आ तैयो इधर के घुमा देलकै। आ ये तऽ किया नहि दे उधारी कोई अहाँके? आ कमाइ खटला की भऽ जाइ? वएह तऽ कहै छौ ना, पाइ रहतै तऽ हम सब किछु आनि दितियौ, लेकिन हमरा पाइए कमी नहि तऽ हम कतऽ से आनि कऽ दितियौ? कहाँ गेलै बुढ़बा? बुढ़बा कहाँ गेलै? बुढ़बे से तऽ कहलियै अहाँके पैसा मांगेला, तऽ किया नहि मांगि? ओकरे से मांगि कऽ लऽ जा पड़तै पैसा। गेलै कहाँ आखिर आँय? ये बुढ़बा बुढ़िया तऽ छलै हमर माँ ये ले, बुढ़बा बुढ़िया दुनू बतियाइ छलै, हम चलि गेल घर मछली धो कऽ करे। जा तोर मायो नहीं हौ? माये नहीं हमर। अरे बल्लो। कहीं घूमे ना तो चलि गेलै बनबाद में की। घर में तो नहीं है? नहीं, ये घर में से हमें निकल अभी ये। सासू में। देखी देखी, ये तो छलै, हम देखी ध्यान में पूछै नहीं, कि घरमे बुढ़बा नहीं। बुढ़िया कतऽ चलि गेलै। ना हमर बाबू है ना यहाँ का मैं है। आय चलियो देखै छियै, चलियो ना ये, चलियो देखै छियै अगाड़ी। ये दिन जमाना खराब है, कहाँ दुनू बुढ़बो बुढ़िया सब भागि जाइ छै। हमरा तऽ सेहो डर लगे कि अहाँके बाप एक नंबर के खराब है, लफुआ है, कोई हमरा माय के पटा के नहीं लऽ के उड़ा के भागि जाय। से बात है आय? देखै छियै ने, गामे गामे हल्ला होइ छै कि बुढ़िया भागि गेलै, बुढ़वा भागि गेलै। 80 80 साल के बुढ़वा बुढ़िया कहाँ दुनू बियाह कऽ लेने छलै। हम ये अहाँ ठीके कहै छियै, तें दुआरे छल छल कऽ के मछली मंगलकै छल बुढ़बा। बुढ़बो ही लागी मंगलकै यऽ। उएह दुआरे मंगलकै मछली, नहीं तो उ जे 5 रुपया के दे खैनी के पाई देबे नहीं करे है का आ मछली देख के मर्दा बाकर, हमर माय के तोहर बाप बुढ़ाई के लऽ गेलौ तऽ जे नहीं से तोरा हम कऽ देबो है ना। चल देखै छियै के चल लगे। तो देखिए माय। बाबू हो। माय छै गे। हो बाबू छ हो। रे बौआ, रे बौआ। हाँ। रे हमर बाबू के देखली हां। स्टेशन दिस। भागे जाइ छै। स्टेशन दिस। के माय के स्टेशन पर चल गेलै। हाँ। कहै छलियै, बाप रे। कहै छलै अहाँ के बाप और माय के लऽ कऽ भागि जेतै। हम जाइ छी खोजे माय के, कुछ भी हो जाए माय के कतौ नहि हम जाइ देबै। बाप रे। माय गे। बाबू हो, बाप ये रुकू ना, हमहूँ चलै छियै। बाप रे बाप, दर्शक बंधु देख लियौ। आँय, लोक सब कहै छा छोरी बदमाशी करै है का, अतः तऽ बुढ़वा बुढ़िया बदमाशी कऽ रहलै हन। आँय, बुझौ तऽ ई हमर बाबू अब भगिया जे हमर साउस के लऽ कऽ भागि गेलै। आँय आँय, रुको, हमहूँ अबै छियै।